देखी तऽ गए बतहिया के जब से तैयारी हेबे घटक सब आबऽ वाला है। माय। हाँ। हमर घर देखी सब एही में बैसते ना आइ। हाँ गए, अही ने बैठते तो तैयारी भऽ जो ना बेटी। कनिका चल, नीक कपड़ा लगा ले, बढ़िया से लड़का वाला सब अबै है। कपड़ा ओकरा ई कलर बहुते बढ़िया लगे ताहि दुआरे। चल आब तोरा सबके मेटर हो। रविता कतऽ गेल? हमरा नहि पता। गे बौआ गे, कर कुटुम आबऽ वाला या ना घरे गए? ओकरा छोड़ि दही ना। बहिन हो ना। देख जरा कऽ जरा हमरा अबै है तऽ छोड़ि दही ना ओकरा। अच्छा ठीक है, तो जो पर हम जाजिम दै छी। उठ उठ, ये नहीं आ। गे नया वाला दी है। हाँ गए, हमहूँ बुझै छी हमर बेटी के बियाह है तऽ नीक वाला देबै ना, तब ना हमरा लोक बड़ाई करत। गए, गे बेटी, गे जा, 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 इंतजार करै छलियै या कथी कहै छी। हाँ बैठथी। नमस्कार सर। नमस्कार। हाँ, बैठू। हाँ बड़ी काल से इंतजार करै छलियै या। आ चाय ताय बनबबै छी, नाश्ता तास्ता? वही के कोनो जरूरी नहीं है, खाली बेटी के देखा दूँ। पहिले देखबे करबै? हाँ। अच्छा ठीक है, बाद में बौआ। अरे आंटी, हाँ तू लड़की के देखने छे ना? अरे देखली ना, जभी ते देखली तभी तो ओकरा साथ प्यार हो गेल। ताहि दुआरे तऽ बाबू कहली जे ओकरा घरमे बात कर। या या ए बेटा, प्रणाम कर। हाँ। या हमर बेटी जे पूछ के है पूछ लू, बड़ पढ़ल लिखल, बड़ गुण गई रहे। कहली अच्छा ठीक है, हमार लड़की पसीन है। हाँ। जे लड़की दिया हम कहने छलियै ने, हाँ, से लड़की ई उ न है। है केहन बात बची, ओकर बेटी तऽ इहे है। तू नीमन से पता लगाब, वो लड़की न है। कौन लड़की दिया कही? हमरा जे लड़की पसंद है ना, हाँ, से दोसरे है। कहली सुनू ना। हाँ। कहली अहाँके कएटा बचिया यऽ? दू गो बचिया है, ई जेठ है आ एगो छोट है रविता। हे, तऽ कहली ओकरो बोलाइए दैतियै कनिका। आ नाश्ता लाबऽ गेल है, अबिते होतै। हमर कनिया बेटी दुनू आदमी गेल है। नाश्ता लाबऽ गेल है? हाँ, हाँ। अच्छा नहि कोनो बात। या भाई बौआ गए, जे पूछा के है से पूछू ना। कहली नाम कथी भेल? हमर नाम फूल। फूल हो। दी कुछ नाश्ता करे जाइ जा। नाश्ता करू ना, कोनो बात नहीं, स्वागत है। नाश्ता ले ना। बाबू कथी नाश्ता खाइ छ? हम जे लड़की दिया कहने छलियै ने, से लड़की ई है। ई लड़की? हाँ। हाँ। तऽ तार पहिले बाजऽ के चाही ने, ओकरे बात करती। एकरे बात कर, वो हमरा नहीं पसंद। कहली सुनू ना। की? कहली हमरा सबके एगो गलत फहमी भऽ गेल छलै। कथी में? आ, हमर बेटा के अहाँके जेठकी बेटी नहि पसीन, छोटकी बेटी है पसीन। है हम हाँ, हम हमर फूलो तऽ सेहो प्रेम करै छलैया। आब से बात हमरा किछु नहि मालूम है, हमर बेटा कहलकै छोटकी बेटी से बियाह करबी। माई। हैं? छोटकिए के पसंद कर लेलकै तऽ की भेलै, लड़का बड़ नीक है, करा दियौ। लेकिन जेठ रहते पड़ले आ छोटकी के भऽ जेतै। तऽ कथी भऽ जेतै, घर और द्वार बढ़िया है तऽ करा दियौ ने। कथी सोचै छी, कहू ना। नहि कहलियै कोनो बात नहि, जब छोटकिए पसंद है तऽ हमरा कोनो ऐतराज नहीं है। हाँ। दान दहेज के की केना बात है? दान दहेज के बाते नहि करू, हम सब सोचली कि आदर्शे बियाह करेबे। हाँ। हाँ, हमरा धन संपत्ति के कोनो चीज के कमी नहीं है। रविता पसंद हो लड़का? आँय? अच्छा ठीक है, अच्छा कोनो बात नहीं, ओकरा हम दोसर अब एना करू ना। अब लड़की तऽ पसंद भइए गेलै, लड़का अहूँके पसंद यऽ? हाँ हाँ। तब रिश्ता फाइनल समझ। रिश्ता फाइनल बुझै छी। अहाँ सब नाश्ता करू, चाय बनबै छी। आब कुटमैती तय भऽ गेल। अच्छा ठीक। हाँ, डेट खाली कहू, अपना बेटी के बियाह करा। कहते पंडित जी से पूछ के तकर बाद फोन कर देब। ठीक है, ठीक है। ये फूला बुआ, बैसू ना। आ तऽ आउ ने, एगो बात करऽ के छलैया। हमरा काम है मारे। दुराब अहाँके कोन काम रहि गेल? आइए फूलो, हम सुनलियै यऽ यहाँ के जे लड़का देखै आयल छल से कहाँ यहाँ बहिन के पसंद कऽ लेला। आब अहाँ बहिन के बियाह होत ना? दूर, मगर एना नहि होबऽ के चाही। जेठ पड़ले है आ छोटे के बियाह भऽ गेलै, ई नहि नीक बात होइए। कहला हम पसंद छलियै से हमरा नहि पता। देखियौ, आब चारि गाँव आदमी के जे पता चलतै कि जेठ पड़ले है आ छोटकिए के बियाह भऽ गेलै तऽ यहाँके आब कतहु बियाहो दान नहि होत। के करत अहाँ से कहते कोनो खराबी छलै ओकरा में तब ने नहीं ओकरा जोरे करलकै आ छोटकी जोरे बियाह करलकै या से कहत आब बस भऽ गेल चुप हो। नीको बात कहै छै तऽ केना भऽ गेलै या ये तऽ पिता है ताहि दुआरे एकर बियाह नहि होय गे बौआ तऽ कखनी तक पितायल रहबै आबो तब पीत के हटा न देख तो शरम नहीं हो तोरा माय छै कि कसाई छै हमरा पसंद छल ओ लड़का हम प्यार करे चले शादी के सपना देखने चले आ तू ओ रबतिया छोटके जरे ओकरा फिक्स करा देली बिया जान कऽ केलियै लड़का के तऽ उरा बिते पसंद रहे ना आँय लड़का के सब पसंद रहे तू कहती ओकरा रिक्वेस्ट करती लेकिन तू कुछ नहीं कैली तू उहे चाहे छे सब ओहने छे सब स्वार्थी छे कोई हमरा बारे में नहीं सोचे आब नहि कान आब जे होबऽ के छलै से भऽ गेलै तो चिंता कैला करै छै अखनी छोट बहिन के बियाह हो चल मार्केटिंग कऽ अबै छी कपड़ा लत्ता कीनि अबै छी एना कर ना जहर लाबि दे हम मरि जाइ छियो चल ना दीदी खुश तऽ बहुते होबे तू ना आँय राजकुमार जे भेट गेल हो दीदी के पसंद दीदी के प्यार तू हो नहीं सोचले हंसते हंसते हाँ कह देले तू तो जरे छे हमरा से तू तो बचपने से जरे छे हम नहीं जाने छियो सब मिलकर हमर सपना चकनाचूर करत छै तऽ या गेल ठीक है जे करबे से कर हम छोड़ा वाला नहीं छियो आइ कथी करबी तो से वक्त बतेतो जो ऐस मौज कर ग बियाह शादी कर ग जो देखबे एक दिन ओहिना बजै है दीदी के बात के रोकने राख घर में रह सामान किनला चल ना बौआ गई हम नहीं जब कहली ना तू सब जो हमरा परेशान नहीं कर एके गो लड़का है ओकरा बीचे बीचे चीर देबे तो हमरा पसंद चलो ना ओकरा तो नहीं चलो तो ओ पसंद एलो तो पसंदो कर चाही ना तो तू कहते ना ओकरा हमर बड़की बेटी तोरा पसंद करी हम केना कहती है भगवान दूटा बेटी कैला हमरा जनम गे एकेटा तो चीज मांगने चलियो जीवन साथी वो अपना पसंद सा सेहो भगवान हमरा नहीं देलक हमरा कुछ नहीं चाहिए बैठल छै चल ने घूमे चौक पर चौक पर हाँ अच्छा चल घूम के चल ने ए कतऽ जाइ छियै कनिक आबै छी घूमने हे भगवान आइए जहिया से हम अयली 6 महीना हमरा अयला भऽ गेलै कते खाली घुमबे करै छी काम उम करब से नहि होइत अरे कामो करबै काम के बात कऽ लेने छी बुझलियै आब कहलियै 6 महीना कनिक अहाँ जोरे टाइम स्पेंड कऽ लेली आब काम करबै तऽ दिक्कत नहि रहतै हाँ तऽ कैला नहि सब दिन घूम ही जाउ अहाँ नहि अचरा में बान्हू ने ए भौजी जाय दियौ ने कनि घूम खाली घरे में रखबै अच्छा अबै छी किनका चल तो सब अबै छी चल चल ले अइहे लेकिन जल्दी अछि हमर सोना कनिया हे कनिया बाहर निकला ना छोरा कतऽ गेल गय my गय ये ये सुनू ना यहाँ ना कथी भेलै हैं? देखियौ ना बाबू हाँ ई के है देखे नहीं छी के है देखै छी लड़की ही कनिया है लेकिन ई है के तोहर माय हो हम बियाह कर लिए गाजरे हाँ? हाँ की करिए हम मजबूर छलिए ग ई हमरा सामने में कहै छलै हमरा जरे शादी नहीं करबै तऽ हम मरि जेबै तोरो दुनू के बियाह भऽ गेलो तू दुनू के अपन लाइफ बढ़िया जकाँ बितेबा आयन हम अकेला छलिए तऽ हमहूँ मजबूरी में काज शादी कर लेली हाँ मजबूरी में हाँ। कहा ना मन छलै बियाह करे के आयो जब तोरा अपने बियाह केला तो पहले हमर बियाह केला करेला एको बेरी बेटा छियो तो कह के जरूरी नहीं समझल वहन टाइमे नहीं मिलले कहे के लागी अब नवकी माय हवा स्वागत करियो तऽ स्वागत कर ना घर में लके चल ना मुँह के बाल फेंक के मर जा हम स्वागत करी स्वागत अच्छा ठीक है तू सब नहीं करबी स्वागत आय अच्छा माय के ना मुँह देखी छी जब तोहरे इच्छा हो तो हम सब के पीछे पड़ब है ना माय के मुँह के देखा रहते जाओ ना लो देख लो अपना माई के दीदी